कि हम छियै आ ई हमर बेटी है का? गे बेटी गे, गोदना गोदवा दे। इसिका खुशी हो आ? गे काहे करै छै रोदना? चम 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 कतौ गोदना। गोदना गोदवाली। हेलो गाइज, अखन आइ शूट भऽ रहल है हमरा सबके गोदना 2 सॉन्ग, मतलब गोदना सॉन्ग है सेकंड गोदना। फर्स्ट गोदना तऽ अहाँ सब सुनने छियै, गोदवालिया ने गोदना, आओर बहुत पसन्दो केलिए, बहुते शेयर केलिए, बहुते सपोर्ट केलिए। ओहि गीतमे बहुत नीक छलै। आओर ई दोसर गोदना 2 सॉन्ग है, इहो अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज होतै, तऽ जाकऽ प्लीज अहाँ सब देखब, शेयर करब आओर हम केहन लगै छै सेहो कमेंटमे कहब। आओर उहे गीतके लागि कनिका 10 मिनट टाइम छलै गाइज, तऽ हम अनिशाके कहली जल्दी जल्दी कुछो पारि दही, तऽ पारै है ठाढ़ि फूल, ठाढ़ि फूल सब। देखियौ कते क्यूट कलर है। तऽ गाइज, ई गीत सेहो अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज होतै, से जाकऽ जरूर देखब। ई ब्लॉग रिलीज भऽ गेल रहतै तऽ गीतो रिलीज भऽ गेल रहतै पहिले, तऽ जाकऽ जरूर देखब साथी सब। तऽ अगाड़ीके गीत की केना होतै अहाँ सबके जरूर देखेबै। चलू। तारी अइला पहिना में जानी हम ढोलकिया ढोलकिया। हजुर, कते चेंज करबबै है? अतऽ बैठ, हाँ, अतऽ बैठ, ओतऽ बैठ, ओतऽ बैठ। ल, कते भीड़ है। ओतऽ बैस रहिए, 50 टिंग अहाँ अपने छी उजरी नागिन। जतऽ जाइ छी ततऽ पंखा लग ना ई बैठला कर लेब सब कनी तू दुनू को हवा लगा ले। आइसक्रीम खाए के मन है। सर्दी लग जाइ। नहीं देते खाए ला, कहते बौआ के सर्दी लग। कथी? किन दिन ने नहीं यार, बैठो सर, बैठो। एकरा से ए बौआ, है घर में हाँ खैबे है मत त केना सर्दी लागते से को? ई त जादू भ गेलै ना। हम कुछो खाइ छी त मम्मी के पता चल जाई दिमाग। देखियौ, एहि गाँवमे हमसब आयल छी शूटिंग करऽ, रामपुर गाँव, रामेपुर गाँव है ना। दूसरे रंग के चप्पल। दादी हमरा सब भरोसी, हमर भाई भरोसी के देखा दै छी। भरोसी रह, हाय कह दे ना हमर साथी सबके, हाय कह दे प्लीज प्लीज। हाँ, गुड। हाँ, हमर बात बुझे है भरोसी। ल सारे गाँव में बड़ आवाज है, साउंड रहो अपना सिर्फ आवाज नहीं रहे। लठ रे मेरा साउंड बेसी होते हैं। एक के बाद। हाँ, चल जो, चल जो। आप गए किसी का खुशी हो आ आ तो या। तऽ साथ ही सब रामपुर गाँवमे जाकऽ हमसब शूटिंग कयली। ओतऽ बहुत बढ़िआँ बढ़िआँ घर सब छलै जे हमरा सबके चाही गोदना गीतके लागी, तेहन पूरा गाँवके माहौल छलै। ताहि दुआरे हमसब ओतहि गेलियै आओर वास्तवमे गाइस बहुते गर्मी छलै, बहुते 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 गर्मी छलै गाइस, बर्दाश्त से बाहर। हमसब एते मुश्किलसँ कैली की कहू। भऽ गेलै ल एहि साइड आब अनिशा के, अनिशा के दिसन ले सिंगल। प्लास्टिक धीप गेल। कपड़ा भी देखियो कैमरा में क्वालिटी चल, गजब क्वालिटी अभी में। रुक। गाइस देखियो, सुकून गाइस, सुकून। मजा आवे ना? बड गर्मी है गाइस, गर्मी से हालत खराब है, रौदा से चक्कर आवे। गया दीदी गया है के केना बुझाय हो रौदा में काम करे छै त आय गया काहे करे छै रौदा ना चम चम चमकतौ गोदा ना। पुराई हौ सही दुलनी ठंडा में। हो गे, रौदा में त थुराइ छलौ, गर्मी में फुराइ हो। फिर दै छै दोसर बेर सामान होत मनोज बताबे सामान। ना एक एक सामान लेने हो चल। जे सामान होते से। हाँ, सामान। चलो झुमकी चलो। लाइन कट गेले गाइस, भगवान को हमारी खुशी नहीं देखी जाती है गाइस, क्या तारा करूं? समेट के रखने रहा हमर अबै छै। भागो यहाँ से, जाइ छी गाइस। लेकिन वहाँ से लेकिन ना। कनिके पार्क में। लो बैटरी का देते हैं बैठते। बहुत गर्मी है गाइस, बहुत मन ठीक नहीं। तो म्यूजिक दा सेंड आप हमरा से म्यूजिक दा, म्यूजिक दा नीचे ला से छियो। बैटरी फिर चार्ज। कैमरा वाला भैया कर लो। गे शेर भरि सीधा सब दिन सठता गे दुलरी गोदना गोदबा ले। मेरे सो सपना रूम में धो दो चार्ज। आब गई करे बभन सुगी। पूजैये देव पूजा तोहार सब अब हलवाई आगे रनिया जिलेबी खियाइए देव पूरी तोरा। साउंड दादा। गाइस गलती नहीं सोचो, ये होने मजाक है, कॉमेडी कॉमेडी। साउंड है, साउंड टाइट। नींद लगे है। साउंड दो भाई। डायरेक्टर साहब सुता चली गेले। हम सब करे छी गाइस। रेडी रोल। कचा कर। जो हो सके लो बैटरी। मोबाइल में से पता नहीं चार्ज होइ छै, चार्ज में बसते। शुरू से लेबै। लो। नहीं, अनिशा के लिपसिंग एते से जस्ट कनी पछाड़ी। हाँ तो तो ले। रोल। रुकू। गाइस एक तऽ एते गर्मी छलै, ऊपरसँ हमरा सबके जे बॉक्स छलै साउंड बॉक्स ओ धोखा दै छलै बार बार, खाली बैटरी लो बैटरी लो। ओकर बैटरी समथिंग बिगड़ि गेल है, तहूसँ पूरा माथा एकदम गरम होइ छलै, तैयो हम हँसै छलियै गाइस। आओर कलकतिया वालीके मुँहमे देखियौ कते पीत है, लेकिन बेचारा कथी करऽ मजबूर है, गीत करऽके है तऽ अपन नाटक करे है आ खुशी रहऽके कोशिश करे है। हमसब एहने करै छी गाइस, हमरा सबके तऽ कोनो दुखो होइत रहै तऽ हमसब हँसैत रहै छी आओर ने आ शूटिंग करैत रहै छी गाइस। देने कहियो काटि लेबै हाँ, भौजी के अनिशा के दुनू जिया गीत खत्म हो भ गेलै, हो गेलै, आगे हो गेल। हो गेलो। गीत खत्म हो गेलो, आब खत्म हो गेलो। झुमकी कनी घूम के डांस कऽ के देखा दे हमर जनता सबके। कोनो बोला में गे घूमे न, एनाही के घूमे न। गदना गोदवा लिया ने गद। ये पानी के बोतल चढ़बै छै तीता तीता बड़ नीमन। गोदना में काहे एते थरथराइ छै? भऽ गेल। ये सर देखाइ छै से द देगे, अभी रुक न गे, अभी ब्लॉग के एंड करै छी। तऽ गाइस हमरा सबके ई गोदना के गीत खत्म भऽ गेलै। अहाँ अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जाकर जरूर देखब गाइस। सब गोरा प्लीज नाम कुछ नहीं देलकै या। नहीं देलियै। झूठ के गोदना तोरा लेल के सोचो के नाम कुछ नहीं देलकै। कोयला देबो गे तोरा ल नहीं हो से जोगे फुलिया काहे ओते बड़ा ढकले हतो। तो ढकले नाक में के नथुन डालियो न गे। आई साड़ी हम के बोले ना है अबै तैयो हम बोले। देखी हम छियै आ ई हमर बेटी है का। गे बेटी गे गोदना गोदवा दे आ केस देखै छी छीटी है का। देखियौ पाछा आ गोद देबौ एहन के गोदना सही। भौजी भौजी।